आ कहि देलियै ने गेट पर तऽ चलि गेल नहि तऽ बाप रे बाप हमरा आब नहि रहल जाइ हमर बाबा से बचि के रहब, छोड़त नहि अहाँके, तेज छै। छोड़त ने? अहाँ हम अहाँके नहि छोड़ब। हमहूँ अहाँके नहि छोड़ब। हम की अहाँके छोड़ब? आ नहि तऽ भागिए जाउ ने। हम एहन काम नहि करै छियै, भागै छियै। एहन एहन छोड़ा बहुते अलग गेलै। ओ नहि कीन देबो सब चीज तऽ नहि हेतौ। कथी ला से और दोसर के छोड़ा दे, ओ नहि कीन देती हमरा। बियाह में कि यार ले जाके ये तऽ बियाह करू डायरेक्ट, नहीं तो नहीं जाओ उनको भाग ताग के। बाबू पटिए तो तोहर तऽ ने तोहूँ प्रयास करिह ने। हम किया प्रयास कर मांगे ला अहाँ एबै कि अहाँ बियाह करबै की? की छोड़ी के बात थोड़ी चलै छै, छोड़ा के बात मांगे थोड़ी लेबै छै। तऽ मुंगरा ला कऽ छुटै ला आबै छुटै छौ तऽ हम की करबै? मम्मी पापा के लाके आब ने। ए हाँ ठीक कह। हाँ, नीक से सब हम सब कहबै सलाह जे से। ओकरे से विवाह करबै, नहि तऽ हम मरि जेबै। ककरो, हाँ, ककरो से नहि करबै। हाँ। ना। हाँ। नीक लगैत रहियै ने। झकास खतरा। अरे बा। सुनू ना। एगो सुगा सुनू तोरा ना। दे गेल तऽ हाँ, सुनू ना तऽ। हाँ, कह ई ना। आइडिया देलक के अहाँके? भौजी। भौजी देलक? हाँ। आहा, हे भगवान, उन भौजी की जय जय हो। आहा। की आइडिया देलक अहाँके? हे बाबू, बहुत आइडिया मन तऽ होइए भुसकी नहि एको बेर। बुढ़वा नहि ने हेतौ। चलियो आबि सकै छै की? फुलबाड़ी मे देलियै तेहन झटका जे की कर देलियै? हेतै, आबै छी। ओकरा बुझेलै जे यहाँ के के सिखलक? आरो कते बेर कहलियै, भौजी हमर बड़ पार्टनर। झटको देला सिखेलक भौजी? हाँ, मारल है जे ने हमरा हैं? झटका। केना केना तोरे करै छियै? स्टाइल मारैत रहै छियै हम ककरो। हम कहिया झटका मारलियो? एतऽ दिल दुखाइत रहै छै, नहि भेटै छियै तऽ। लिअ लिअ लिअ, लागि झापू जाइ झापू। छै, गो बाप, चलि की जेतै गो करतौ? बाबू गो। दही कोन पजरा कोना के दै छै? इएह पर उठू, नीक से बैठू, नहि तऽ चलि जेतै। रह ने दही ओहिना दाम। हाँ, रह दे, हमहूँ मारि खायब, हमहूँ मारि खायब। उठू जल्दी, जे कहै छी से करू, नहि तऽ भगाइए देब अखनी अहाँके हम। आ सुनू, आइंदा से सब एहन करके आब की लड़की कनिया, लड़की कनिया। गुदगुदी लगै छौ गे। हमर तऽ खुशी से हम पागल छी, हमरा हँसी रोकि नहि पागल सकि रहल बाप गे, पागल नहीं आ गे, ओते खुश नहीं हो। छी। अहाँके रूप देखै छी ने, हमरा बुढ़वा कते लाबू। सेक्सी लागै छै आइयो। साँचे? भगवान कसम, दामी। अगो बा, बुढ़वा लाबू, हुलकी मारोगे। ये तो सामान देख के ओकरो जीव हाय, छौ। याद न तऽ अहाँके कम नहि लाइन मारत, अहाँके तऽ छोड़बे नहि करत, तऽ हमरा भागे पड़तै अहाँके छोड़ि के। अरियाइत दिह कनी दूर। अरे, हमर सहेली बनि के आयल छै तऽ अरियाते नहि हाँ पड़तै? तऽ तऽ तब कहिए बाबू आइ नहि भेटता, ई ज्यादा एकरा घर पर काम छै। ई होतै, चिंता नहि करू ने, हम अहाँके रोड तक छोड़ि देब। एगो भोर मे जेबै तऽ नहि हेतै? एगो बाबू गो, पापा जी के कहे पड़तै तऽ हे। पूरा- गो की राति के अहाँके एहिठमा राखब? कहियो ने, सपनो में नहीं सोचो। अरे बाप, से किया गो? किया गो? बियाह से पहले कोन लड़का लड़की एक साथ नहीं रहे छै, बुझलियै? दोसरे घर मे हम रहबै तऽ की हेतै? हाँ, दोसर के बुढ़ा बुढ़वा के छोड़ि देत, बुढ़वा के साथ में सुता बुढ़वा तऽ अहाँके सुते सब नहि चीज देत। उजारि लेबै रातिमे। पागल छियै, पागल छियै? अहाँके तऽ पता चलि जेतै ने, तऽ काल्हि अहाँके मेकअप नहि रहत। रह, बड गुमार लगै छै। बाप रे बाप, ओ एते वजन होइ छै साड़ी ये। आओर कहू ने, की करैत रहियै? कुछ नहि करैत रहियै, हमरा तऽ हर्ष मे दिए नहि रहै छै सुनता। हमरो अहाँके बहुते याद आबै छलै। कॉलेज छोड़ि देली या एतऽ। आ पढ़ाइ खतम भए तऽ कॉलेज नहि छोड़बै आ? हमहूँ छोड़ि देली अधे पर। अधे पैसे छोड़ि देलियै? तऽ की करबै? पढ़ना चाही ने। पापा तऽ हमरा जाइए लए दै छै। आब कहै छै जवान भए गेलै, तोर बियाह कर देबो। तेला कहै छी जल्दी मांगे लए चलि आबू। हाथ एना के देबै आगूमे? एना के नहि यौ, हमरा मांगे लए आबू कहलू हम हमरा। अखनिए जाइ छियौ, हम माँगि लेबै। एहने हालतमे तऽ कहलू मम्मी पापाके लए के आबू तब। मम्मियो पप्पा मानतै तऽ ने। किया ने मानतै? अहाँ इकलौता बेटा छियै, मानबे करत। हँ, तऽ कोन घरमे सुतै छी? किया कहब से? आगो बाप, रातियो के कहीं जे एहि रूपमे आबै जे नहि हेतै। कहियो नहि, एहन सपनोमे नहि सोचब। की कहलू हम अहाँके? गलत विचार नहि लाना चाही आगो दिमागमे। बाप, देखै छी केहन मोटगर लेने रहियै, वजन लगै छौ। ई रह दै ओना एखन। कुछो कहू, लेकिन अहाँ हीरोइन लागि रहल छी। पूरा दाम। ओ हीरोइन हमरा नहि छै बनैके, तू बनल रह से कभी तऽ हम फेकिए देबै। फेर हमरा से भेटे हीरो केना एबै? कहले नहि छै, हीरोइन कहै छी। तऽ हीरोइन के वेशभूषा धारण करना छै तऽ कथी कहब अहाँके? छक्का कहिया? तोरा छक्का। भेटै खातिर तऽ हमरा कुछो करऽ पड़तै तऽ कर। लहंगा नहीं भेटल? साड़ी लगा के चलि रहियै, लहंगा पे तो और दामी लागती। सहजो नहि भेटलै हमरा। अरे, तानी। तैयो नीक लागै छै। चलू चलू, जाइके अथी करू, नहि तऽ बाबूजी चलि एतै। नहि तऽ एकरा सरिया दे, चलि जेबै। लिअ लिअ। तऽ जे गेलै लड़कीके आवाज नहि लगलै, ई दोसरे कोनो भाँज लगल छै जे हमर आत्मा कहै छै। एते कला भए गेलै, कोन गप करै छै दुनूटा से। एक बेर मन हमर फुटमा छै, एक बेर जेना जा कऽ चेक करियौ। शंखा दाबै छै हमर, कोन ठीक छै? आइ काल्हिके धियापुताके बाबू कोनो ठीक नहि। देखै छियै एक बेर। एते कला भेलै, कोन गप करै छै छोड़ी सब। आर दाइ गे, बड़ी नीक सहेली छौ, ककर बेटी छौ? 18 बरस भेल छै बाबू। अहाँके साथे जे सिगरेट पियैत रहे, दारू पियैत रहे, रामचंद्र अंकल, तकरे बेटी छै मीनाक्षी। ओ तऽ एखन एते टा नहि रहै, ओ तऽ 3 बरिस के रहै, आइ 5 बरिस भेलै। अहाँ 10 बरस पहिले भेटलियै ने। आइ गे दाइ, ए सखी, ई के छी? पप्पा जी। ई लड़की का हाँ। ई कोन देश का लड़की छौ? आधा बनल छौ जेंट्स, आधा महिला। हमरा जे छै गड़बड़ लगै छौ दालि। नहि नहि, ओ ई छै कि पैंटो पहिनै छै की लड़की? पैंट तऽ पिन्है छै, लेकिन पैंट पर जे छै घोघ ताने तऽ हम नहि देखलियै। कलयुग के कटिंग छियै बाबू। लेकिन हमरा शंका बुझा पड़ै। चलू ने बाबूजी, तऽ हम खाना परसि दै छियै, तो लागे अंडा बनेने छियै। नहि, ठीके छै, लेकिन एकरा ई कोनो आधा लगै छौ जेंट्स। की छै ने, ओकरा पैंटो पहिनै के शौक छै की बाबूजी? बहिना। हमरा नहि आइ हम की कहै बाप अहाँके के बाबू? जहने तोहर बेटी छी तहिने हमरा शंका लगतौ। एक बेर मुँह देखा तऽ। मुँह देखबै? मुँह देखबो ने। मुँह कहाँ? देखबै? हाँ। नहि देखू ने, काल्हि देखब, काल्हि हेतै ने, परसू। बहुत दिन के बाद में भेटल छै ने। हाँ। हे, बड़ी दूर से आयल छौ, एक लोटा कनि पानि ने लिअ तऽ। एकरो पहुँचा दै छियै ने बाबूजी की? पानि लए के या ने तू, हमहूँ पहुँचा देबै। बड़ी जोर पियास लगल छै। अच्छा, देखै हेतै। छियै ने, अथी छै। हेतै, आनि दै छियै। लए लिअ, जा। दालिमे जरूर कुछ काला बुझै छै। दैया, दैया, आर ककर बेटी छै? ए, हम जे छै तोहर सखीके बाबू छियह। हमहूँ तऽ सखिए ने भेलियै। ए, बेटी बाप का गाड़ी में बेटी घूंघट डाललक है। बाबू छौ, हम तऽ कहलियै सखी छी। एक बेर मुँह उघारे तऽ। मुँहमे बड़ार भेल छै एकर। बड़र भेल छै ने तऽ नेशनल आयुर्वेदिक सेंटर खुगल छै, ओहिमे लए जा बहिना। कऽ। सखी ये सखी। ए, हाँ हाँ, एलू एलू, लिअ बाबूजी, पानि पिअ। वाह गो, एके बेर देना वाह। पप्पा छै तऽ जान जा रहल छै अहाँके गप के पड़ल, एक देवना के मुँह का फाड़ि देब। पप्पो तऽ नुरसुर नुरसुर करै छै देखै लए। ए, आय! एगे एक जे छै एकरा हम जहने छोड़ि के आबै तोहार छी कि काल्हि देखब के? काल्हि देखब, हम एकरा छोड़ि के आबै छी घर के। अरे, घर छोड़ि कऽ आबै छी। जहने तू हमर बेटी तहने ओकर बेटी। ई तऽ हम प्रथमे देखै छी जे बापके गाड़ीमे बेटी घूँघट तानि कऽ एलै। दालमे हमरा काला बुझाए पड़ै छै। छोड़ि दो ने बाबूजी, काल्हि देखब ने। अखन देख लेबै तऽ तोरा की हेतौ? धड़फड़ छौ से। रे, हमरा तऽ शंखा लगै छै। कथी छियै बाबूजी? कहाँ- अहाँ तऽ बेमतलब हे, कहाँ शंका करै देखियौ छियै। मुँह? छोड़ि दऽ, घर जेतै, छोड़ि दऽ, काल्हि देखब अहाँ मुँह। तऽ चलू चलू चलू। ए, चलू। आ कथी आना मुँह देखियौ ने। चलू ने यौ, अहाँ तऽ छोड़ि केहन केना आउ कहै तऽ छियै? रे, हमरे घरमे अथी करे करो आते या तऽ आ हमरे।